करके, दिन रात हम तुम पे मरते हैं। ओ हम तुमसे मोहब्बत करके, चुना लाल पे हम मरते हैं। अरे बाप, देख, देखियौ देखियौ, छड़ा कतऽ पार भऽ गेलै। इएह दुआरे ओकर माय कहै है जे छड़ा ठीकसँ पढ़ाइ लिखाइ नहि करै है। ई सोचि कऽ कतऽ गेल रे बाप। मेरी नींद गई, मेरा चैन गया। अरे बाप, हाँ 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 हाँ, बहुते तरक्की करबे तू, बहुते तरक्की करबे। उठ उठ सरवा। नहीं सर यौ। आय सरवा, हैं तोरा खैन को ज्ञान नहीं हौ? आय जे बाप के पास विद्या सिखाबै हौ, आय ज्ञान दै हौ, आ तकरा तू बाप पर लागल छी? आय कैला मारै छै? अंतराक्षी खेलै खच्चर छलियै। के खून बहा दो पेट से, खून बहा देबौ हम। देखियौ तऽ केहन लक्षण के विद्यार्थी है। आँय ई जकरा एहि बोर्ड के हम बोर्ड पर पढ़ाबै छियै लिखाबै छियै, उएह बोर्ड के चाहे हफनिया भी। इएह दुआरे छोटा पढ़ाइ लिखाइ पर ध्यान नहि दै है। एकर में बार बार शिकायत करै है। आइ तोरा माय के हम जे बजबै छियौ। आब नहि सरियो। आब नहि सरियो। आँय ई छिच्छा। बाप रे बाप। मैडम जी बचा। हैं? ए, इधर यहाँ इधर तोरा कनको विचार होइ हौ कि नहीं? शरम होइ हौ कि नहीं? हैं? ई तू जे हमरा छोड़ कऽ, साक्षात घर वाला के छोड़ कऽ, आ ई नाइनटा बच्चा के तू पीछे पड़ल छी गे छिछियलिया, कनको विचार भेलौ? आ उहो धोथिया हमर पहिलुकी बाउ अहिना छल। एकटा आठमा क्लास के विद्यार्थी के पढ़ाबै छलियै, आ ओकरा संगे 3 बेर जे भागि भागि गेलै, आ पकड़ि पकड़ि कऽ लेलियै, आ से देखियौ तन दही उमड़ि गेलै। आँय तेहने तू बनै छह, तेहने तू बनै छह। तू कते देवता पितर रोज काम दू तीन बहु केली, आ से चाहे हाथ से बेहाथ भऽ जाए। चिचिया नहीं, पहले बजा मेरे तोरा माय के। हेलो सर, कान पकड़े छी आब नहीं। चुना लाल के माय बजै छियै? हाँ, हमे चुना लाल के माय छै। की भेल सर? हम घोरवा सर बाजि रहली हन। हाँ, गोर लगै छी सर। जल्दी हमरा अभी अंगना में आउ, गोर में लगू ओतऽ से। अहाँके अंगना में? हाँ। हमर बच्चा पढ़ै छथिन ने ठीकसँ? चुप रहू, बच्चा की पढ़त कपार? अहाँके बेटा तऽ एते बड़का कांड केलक हँ केना गे? तकर जवाब नहीं है। पहले आउ अहाँ। की भेलै सर? ठीक छै, हम आबै छी। आउ जल्दी। सरवा कहीं के हैं? हम तोरा जे टैक्स देन छलियौ साथी हाथ बटाना, तै पर ध्यान दऽ कऽ नहि। हमरा बाप पर ध्यान, हैं? हमरा बाप पर ध्यान। आब नहीं है सर। ई तें दुआरे हमरा बाप के जे एना एना कऽ कऽ निहारै छै। हैं? के है पुतहु है? नजरे से आदमी खराब भऽ जाइ है। आबे दे, तब तोरा मम्मी से हम फरिएबौ। मुँह की तकै छै, मुँह की तकै छै गे कुलछनी? की भेल? आँय? कैला हमरा अहाँ फोन केलिए? की भेलै? माय गे। ई अहाँके लड़का बोंगपाट गे माय गे। 3 नंबर के हरामी है ई। कथी कहलक? कथी चोरा लेलक हमर बेटा जेना बान्हि कऽ रखली हन सर? अहीं कहियौ, तुक के बात है? एकरा हम शिक्षा दै छियै, विद्या दै छियै, हैं? आ से जे हमरा बहु पर हमला केलक हन, घर में जाकर जे गाना गबै छलै पजिया कऽ, हम तुमसे मोहब्बत करते हैं दिन रात सनम रोते हैं। बुझियौ तऽ, बुझियौ तऽ, ई कोन तुक के ई बात? हम ई नहि कोन तुक बतिया के बात? सकैया। हमर 9 टा के बच्चा, एते छोट बच्चा अहाँके कनिया से जे छै से बात करत, अहाँके बात नहि विश्वास करब। आ हमरा झूठा बना देलियै? हाँ। हैं? बता मैं क्या? पहिले हमरा बेटा मैं क्या बता? सर। बता मैं क्या? हमरा पूछत हमरा बेटा से। बाजू। गोलियाच कऽ हम तोरा जे हुलपेट कऽ टांगरी हिला देबौ। तू अइली रे पढ़ै ले कि जिंदगी खराब कर ले। तू मैडम से बात छली घर में? नहि। गाना गाबै छली? मैडम बजेने छलै तैं गायल छलियै। कटिया देबौ हम। की कहली? मैडम बजेने छलै तैं गेलियै। हे सुनियो, आ तब हमरा बेटा के अहाँ कलंक दै छियै सर भऽ कऽ। आँय, गुरु होइ छै ने, आ गुरु मैडम भऽ कऽ एना बजेलकै करतै तऽ बच्चा कोनो के? काज ला बजेने होतै। एहिके मतलब ई नहि है कि बौआ इधर आओ आ हमरा धो लिअ। आँय, बजिए ने रहै एकरा भरि पाँच का। हाँ रे, बजे ने रही। आँय, ई लिल्ला। बाप रे बाप रे, बुरी मछरा, तोरा जे छै से पढ़ै ला भेजलियो, आ देखी तऽ टोला मोहल्ला के बच्चा सब बकरी चरबै छै गा, जाइ छै गा, घास आनै छै गा, दोकान में काम करै छै, जिंदगी खराब होइ छै। तोरा हम कहलियै पढ़ि लिख कऽ तू बड़ा आदमी बनमे। अखनी जे फॉरेन बैग लिअ, अपना बेटा के लऽ कऽ जाउ। हम एहन विद्यार्थी के शिक्षा नहि देबै। लिउ, बैग उठाउ। की कहि रहल छियै? बैग उठाउ, एक मिनट नहि टिक सकै छै हमरा अंगना में। रे मुड़ी मचरातै हे। उधर चाइल वाला विद्यार्थी। कहलियै जे नीक पढ़ि लिख कऽ हमर बेटा कुछ आगे बनतै, आइ बड़ा बनेबै, आ से तू टटी की कयलही मुड़ी मचरा? चल आइ घर पर चल, आइ चारि चोरी के मारि आइ मार। जाउ, निकलू जल्दी। हम बंद करबो, चल। निकलू जल्दी। सर, लेकिन हाथ जोड़ कऽ कहै छी, केकरो लगे नहि बाजबै, नहि तऽ कोनो सर नहि हमरा बेटा के पढ़ेतै। जल्दी निकालू। चल। ज्यादा हम अथी नहि सुनै छियै, जाउ। ओकरा की कहबै? आँय, जब घरेमे जे एहन आदमी है तऽ ओकरा हम की कहबै? आँय, एगो ठीक रहै तब ने। उलथनी कहीं के। सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै केहन केहन चीज घटना आइ काल्हि युगमे होइ है। आँय रे, जे विद्यार्थीके हम शिक्षा दै छलियै, विद्या पढ़ाबै छलियै, आ सएह देखियौ हमरा बहु पर अटैक करै छलै। एहनो एहनो आदमी होइ है। आँय।